सब पहिनलकै हँ। हमर दुल्हा कते हम खुश छियै। अरे तोरी बा, देखहक देखहक, ये जींस आ पैंट लगेने है कान, आ देखा घोग कना तानि रहल है। देखा ए ए, देखा घोग कहाँ हो से तानने छै, कना तानने है, देखा कना हाथ से। अरे बा बाबूजी, 12 हाथ के से मोबाइल दे देलका। अच्छा हमरा बदाम करता के पर के ले छै। आय, बाबूजी। नाचने छै एने से ने। आय, बाबूजी बथानी पर जाथुन ने। खोल ले, खोल ले पूरा कपड़ा सब खोल ले, खोल ले ना। लाजे शर्म नहीं हो है इनका। से दादा दे हो जींस पैंट आ पहनैत रहता। एहन कोन छिच्छा, एहन कोन छिच्छा, देलकै एहन कोन छिच्छा बूढ़े बेटी के धक्का मार साइकिल से छौरी, देलकै बूढ़े बा के धक्का मार साइकिल से छौरी। ई त कहा देलकै बूढ़े बा के सबटा धक्का छौड़ा के मार, चस्कावा है साइकिल कौन से छौरी। खाली छौड़ा करे है कौन छौड़ा जींस पैंट दऽ दे है कौन आ मगी छमड़ा बदाम केने है कौन तखन से। बाबूजी छलकै है, छलकै। छलकत हमरो जबनी देखो। आयो ससुर। एको एको रात लाज शरम होए। पलटी के पनिया आयो, कनी आ जाओ। देखो, देखो। कनी आ जाओ। हट, हट। हमरा बड़ा ठीक करात रहता सैया पर चलतो ई जे अथी लट छलकी सैया पर देखै है। बाबूजी। हमरा लग नहीं देखा। कथी खाना खैथिन की आइ खाना बनेतन हिनकर? लोल लिपस्टिक भर लोल ले पार लै है कान आ एकदम छमकत रहा है एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर। ई छौड़ा कहाँ गेल? छौड़ा मन बढ़े नहीं होता हमरा। कते बाती रुक। हुनैन लरे बाती। हाँ, कहाँ गेला रे? ई त कहाँ के बहिन दाई के, ई त कहाँ बाबू। बाप रे रे, मजले मजले मगिया हा कहाँ के ले बर्तन मजै छियै का बुझल हक? अरे मगिया हा मजले। बहू कहल के की जे हमरा हाथ में गंदा लग जाएगा से तुम जाके धो लो। चढ़ेने रहना, चढ़ेने ना माथ पर। अब 12 हाथ के मोबाइल दऽ देलही आ कहे को नाचैत रह, कहे को नहीं त जींस पैंट पहिर के नाचतो खूबे। बाबू उ बात नहीं है रे, ज्यादा तुम तुम कथी ला करै छ? कथी ला तुम तुम करै? आ एना हमरा किया बकियाबै छ तू? हाँ, तोरा बकियाबै छियौ। आय। अरे एगो फिल्म देखलियै ना त हीरोइन ओहिमे ओहने कपड़ा रहै पहिरने। अच्छा। ताहि दुआरे कहलियै जे ओहि रूप में जे हमर बहू एतै त केहन लगतै रे। ताहि दुआरे खरीद के आनि देलियै। एगो तोरे बहू नहीं, एगो तोरे बहू दुनिया में और ककरो नहीं रे। हमरो छलै बहू, हमरो छलै। हम कहाँ कहै छलै ई सब नहीं, ई सब पहिर। आ हम कहाँ कहाँ कहियो कहलियै? आ कहाँ से पाइ लेलियै से पता ह? हाँ रे, बुझै छियौ कतऽ से आनने हेबै, बेचे सबके आनने हेबै। भैंसी बेच के जे हाँ। पाइ रखने छ पेटी में, ओहिमे से 5000 निकालि लेलियै ने। अरे बा, हाँ। भैंसी बेच के तू पाइ निकालि लेलही? हाँ हाँ। ही देखहक हमरा सरबा। चल उठ जा, उठ जा, उठ उठ। रुक ना, हे धोइ छी का एना? कथी हाथ रे एना को किया तू हमरा हुर पेट दै छ? बहुते उएह आँय? सिखबै छी, उएह सिखबै छी रे। हाँ, हम की सिखेबै? एम्हर से एम्हर लटकैत रहौ का के मार गेलू? अच्छा रुक ना, ओकरा हम आदर से बोलबै छियै। कथी आदर से रे? ये कहाँ ससुर गेलू भैंसुर के लाज रे? शरम नहीं करतो रे। सजना के आंगन अच्छा ये देखी। नहीं लगता देखी। बिन साजन के घरवा अरे अच्छा बा। नहीं लगता। ई तो एक मोबिया हो सजनी छाड़ा के कहने पर है करे। सजना चाहिए, बिन सजना के घरवा अच्छा नहीं लगता। रे सरवा रे। साजन रे रे, तू हो तेहने भऽ गेला मोगिया हा कहाँ के ले, तू हो तेहने भऽ गेला। आय, ओना किया तू लाठी मौगी के दै छह? सिक्का पर चढ़ेने छी आ तू हो नाचे छी आ मौगिया के नचबै छी। आय, आइए। हाँ बोल। एहन कोन शिक्षा रे? तू कॉपी वएह फिल्म के यहाँ हीरोइन बुझा रहल ये यहाँ। हमे आइ के आदमी से जे टीवी में देखे छलियै ने हाँ सिनेमा से, हमरा ओहिना जे छै से मन होइए नाचे गाबे। बाबूजी के कहियो ने बथान पर ओहिमे जाय लेल। दुनू आदमी जे है रील वाला वीडियो बनायब। हाँ तऽ बाबूजी के भेजू ने। बाबू देखी कना घोघता ने रे, बाप रे बा, जेना लागे कोई देखने नहीं है का। तू ए, जा ना तू ए न मार के घोघता लेता से बढ़िया रहतो। बाबूजी शर्ट के खोल के घोघता ले ना। बाबूजी जाथिन ने हिनका शर्ट पहरने है शर्ट। हिनका ला हमे जे छै से- बाबू जा ना तू बथना पर। हाँ हाँ। हम जइयो बथाना पर आ तू मौगी के चस्काबैत रह सिक्का पर चढ़बैत रह रील आँय, फिल्म बनेबै। रील हम चाहै फिल्म छी बने। कि हमर बहु वायरल हुए। हाँ अरे लोक सब देख रे, सुन। लाखों करोड़ों लोक सब। अरे तोरे एगो बहू रे, तोरे एगो बहू हो सुनरी। आय और गांव में सबके बहू है ना बनरा बंडी। अरे बा घिना के छोड़ देला। गांव घर में घूमते त की कहते हमरा से नहीं जान। कुछो नहीं कहते। आय अरे और लोक जे लाइक कऽ दै झट दै मोबाइल पर। आयो ई दीदी कोन कपड़ा पहिर के बाबूजी के सामने खड़ा छथिन यौ? शायद देखियो ने ये कितने गै खराब माय के लागे माय है। दीदी। हाँ ये कनिया साड़ी नहीं छलै घर में की? ये एतेक वाला जे दाम में देखै छियै जींस पेंट आ ई टॉप जींस आ एते में तऽ चारि गो साड़ी भऽ जेतै। है बात केहन छै ये दीदी? ससुर के सामने लोग एहन कपड़ा पहिरै छै। बाबू हो है जाओ। हो बाबू अहाँ की कहै छै रे? हम ओ छोटका भैया के घर के समझावे ने सके भौजी कथी पहनने है देखा था घर में। है रे तू देखी आँख फाड़ के, तू देखी आ तू समझाई ओकरा। हमरो हम तो कनिया है। समझाबै समझाबै तऽ हमर ठोटी सूखि जायत। बौआ अहाँ जे लिए समझाई कनी। से अहाँ के कनिया देखती कोनो हम छोटका घर के छी, हम तऽ बहुत बड़ा घर के बेटी छी। हाँ। ओ बड़ा घर गे के तऽ ओन्ना कतला पहिरने छै। तें और एगो संस्कार हे, माय बाबू देने जंगिया खरीद ले, जंगिया इधर जंगिया आ पहिर के ना। बुल से लोक नीक कहतौ। एकरा सबके बजे दियौ, जे बजै है से हे बजै भाईजी। है। आँय भाईजी। लेकिन तू नहीं बात। खाने बाजू भैंसुर लागे। भैंसुर लगथिन तैसे की यौ? उन कनिया के हुनकर लाज नहि करती। की ससुर कहै के सामने छथिन लोक एना कनिया, रहै की छै। कहै हमर छथिन? कनिया यह कहेला चाहे कि यहाँ रति किया साला एहन कपड़ा दिलह खरीद के तोरा। आई रे बा। कनिया हिनका लाज तऽ यहाँ शरम नहि। सबके जे छाती कथी लए फटैया? हम देख। चाहै छी बहू के हिट कऽ देख। दिअ। हैया, ऐ सरवा के गप सुन। रील फिल्म बना। अहाँके जे सीख इधर आओ, इधर आओ। सीख हो हम कनिया तो से वैसे देखी नहीं कते जाके इज्जत रे दाय। हैया बौआ अहाँके जे देह जरैया से अहाँके नहीं सुनली हन एगो गीत में? अरे सैया जी मांगेला गमछा बिछाई के, सैया हाँ। दिलवा ओए, ओए, मांगेला भौजी, भौजी। गमछा बिछाई हमर घर है कोई आर के हाँ। स्टेज नहीं छै, बुझलिए कि ना? आ कोई कोठा नहीं है। नहीं, ऐसे बढ़िया चल जो नचनिया में, नचनिया में चल जो। ई लोग कोई सब कोठा गांव में नहीं है। छठिया सब तो ओइ में नाचे। ओ कहिए ना जी। इतना सब ताना मार रहा तो मैं जा रही, मैं तो ठहर परदेसी साथ का निभाएगा। अरे यहाँ के साथ हम नहीं बेबै। अरे हाथ पकड़ लिए यहाँ। पलदारी से मैं तो चली जाऊंगी, मैं जा रही हूँ। हमरा छोड़ जात बाबू। नहि जो है। जो बाबू। नीक बात कहेला देखा केहन लगले छोड़ के कटाउस यहाँ नहीं जाओ। कटाउस लगले से देखा। ओना एते कटाउंस लगते केहन घर के है गन अमीर घर के तो रहते ओहने संस्कार रे, ना। चुप रह रे। अच्छा घर के रहते तो बढ़िया बेला जा संस्कार। कही के हमरा बहू के तू भड़कबै छै रे। हिनका आ कथी चुप रहते रे? रे एकरो से इहो कनिया से सीख, सीख छोटकी है रे एकरो एकरा से सीख। पाइए नहीं है तऽ कथी पेरतै ओढ़तै? संस्कार। बेटे के पैसा नहीं है ना तो बस हाँ। संस्कार तो है ना संस्कार। तोरे रे, कनिया जैसा के संस्कार मिथिला भेट के देलकौ। मिथिला के रीति रिवाज है कन साड़ी लोग पहिरलक दू हाथ घोग तानि के रहल। हाँ, हाँ, तो भेलै कनिया मनिया। आ तोरा कनिया जैसा बेटी पुतोह के उघार ई लेलियै छिछा पूरा। उठा जींस पहिर के चलते रे। देखिए ना मैं घोग तानती हूँ। हाँ, ताले ताले इहो खोल ले ना, इहो खोल लिया ना अहाँ। आप कथी उतारे होइया? कथी ला छी? ये ना सुन। घोग तानने छी रह दियौ ने। हटाओ ना ये मुखड़ा देखाओ तब ना चांद दिखतै। तऽ एहने चांद जे पूरा दागे दाग भैंसुर है, लागल। वहाँ पे सट के नहीं रहू। अहाँ कनी कम बाजू, बड बजने छी तखन से। ओकर बहु की चपै रहै छै, अहाँके की मतलब है जते बजै छी? जाय दो, छछना ओकर- ओकर फटै दुनिया है। नंगा हमरा नाचे- बहू के नाचे देख के दियौ। छछना पड़े बुढ़बो के हमरा भाबो के। नहि बजथुन बाबूजी हो से। ऐसे बढ़िया जो हटिया पर जंघिया खरीदी बहू के, बहू के जंघिया खरीदी। हाँ हाँ। नीक है तो सब गाँव में जंघिया देखतो। खरीद देबै, लेगिंग खरीद देबै, की नहीं खरीद देबै? हाँ हाँ किन दही। जब से है राजी त की करतै काजी? रे जंघिया बाप। ला दीजिए है आ हम खरीद पहनेंगे। मैं बाप कटे बाती हूँ नाइन लरे बाती हूँ, बाप कटे बाती हूँ नाइन लरे बाती, दिलवा मचल गया है। आय हाय हाय हाय। हाँ बाबूजी। बाबू। चैत में दौनी चल रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है। चैत में दौनी चल रहा है, थ्रेसर से भूसा निकल ओए, रहा है। ओए, रसवा भैया भैया कहाँ के न बहू के सिखेबी देखुन, नहीं, चार सिखेबी टा कि नहीं? दुनू के तब अकल खुलतै। है, रे हमरो बहू छलै अन्ना कहाँ करै छलै लक्षण की जगह। बाबू हाय, आ दादा नाचे के शौक है ना दुनू के तो बेच धक अपन बम्बई चल जेते नाचते रे वहाँ पर दुनू जाके। बेटी पुतोह के ई शिक्षा नहीं हेबाक चाही। सुनत ना बाबूजी। हाय, हमर गप सुनत ना। की कहै छी कनिया? कहलियन की छै हमरा दूगो साड़ी दऽ दै छै भौ दीदी के पहिरै लेल। ए एकरा तऽ अपने है कन। अपन नहि ई पहिरै। मर्दावा जे है ओकर मर्दावा ई चस्काबै है कन। बाबूजी यह तो कहलखिन जे पेठिया पर से हाफ कपड़ा लगावे ला, तऽ हाफ कपड़ा पहनबै तऽ वएह देखी। गलत। भगवान। ए भौजी, भगवान। अहाँ बड़ छी, कोना अहाँके समझतै? दादा संस्कार रघुआ, होयके चाही। बस तू आ। हाँ बाबू। की कारनामा हो तोहर? मौगी के समझेबी कि नहीं समझेबी? हैं? अच्छा ठीक है बाबू, हम समझाबै छियै। ठीक कहै छौ। छै जे साड़ी पहिर ले। समझा, अगर नहीं समझ लो तो दुनू के भेज देबो घर से बाहर। अरे अजी सुनिए ना। हाँ बोलिए ना जी। बाबूजी खिसियाता है, कहता है कि साड़ी पहन लीजिए, तो साड़ी जाके पहन लीजिए ना घर में। नहीं, मेरे से साड़ी नहीं पहनाना होगा। साड़ी पहनेंगे तो मैं गर्मी से पूरा सीज जाऊंगी, अब पूरा फुंसी हो जाएगा, इसीलिए मैं कैसे खुल के नाचूंगी गाऊंगी और रहूंगी। मेरा इसी ड्रेस में अच्छा लग रहा है ना। आप तो मेरे पति देव है, आप न बुझेगा तो कौन बुझेगा। ई सब परेशानी बढ़ जेतै यहाँ के। हाँ। अच्छा ठीक है, बाबूजी से पूछै छियै। ठीक। बाबू। की भेलै रे? कनिया हमर कहै है कि जे साड़ी जे पहिरबै तऽ हमरा गर्मी लागतै, देह में फोड़ा फुंसी भऽ जाइ है। बड गर्मी लागत तोरा बौके। हाँ। नहि। ताहि दुआरे हमको यह कपड़ा में रहने दीजिए। आ जे तू ही चलि जा ना बथानी पर, किछु दिन रही हा। अरे तोरी के। आ नहिरा चलि जेतै तऽ तू चलि अइहा। अच्छा मतलब तोरा बहू के चलते हम बथानी ओगरू नहीं, घर अंगना छोड़ दू। हम नहीं बथानी ओगरे वाला छियो। तू दुनू परानी जो बथानी ओकर, आब ये दुनू छोटका छोटकी एहि घर में रहते आ हम एहि चौकी पर रहबै। हाँ। ई कल ई होइके चाही। बैग लऽ के ई कल हमरा अंगना। बथाना पर हम जेबै। चलू कनि अहाँ सब जाओ घर जाओ। चलू, घर चलू। जाओ। जा हाय हाय। ए ए तो बड़का बड़की के घर में छोटका छोटकी किया घुसै छी? कोनो जरूरी नहीं हो। एना नहि, जा बथानी। हे ओते बथाना पर बहू के जींस पेरहा चाहे जे पढ़ा, अपन ओते पेरहैया ओते ओढ़ैया। जाओ। जा हमरा ओतऽ मच्छर काटत। जेना हेतै तेना राखिया। बाबूजी जा। हिनका हम बर्गर पिज्जा खिएबनि, हमरा रह देथुन। बाहर निकलो, निकलो अंगना से। तोरा कहै छै साड़ी जे चेंज कऽ ले, से नहि करै छै का? नहीं। आ बाबू हमरा बथाना पर भेजा रहल है। इसके लेल घर से निकालिए, लेकिन हम केना जाजिम लऽ लै छी। हट दे। ओछा कऽ केना सुतबै? चल निकल तो। चल। निकल जल्दी। बुझियौ आइ अहाँके कान हमरा हट। मच्छर कटाए पड़त बथाना पर। जो बुआ जो। हाँ, घर जाइ जो। छै बाबू, जाइ छी। बाप रे बाप, घिना के राखि देलक। एहन कहूँ बेटा भेलै? हैं देख लेलियै दर्शक बंधु अहाँ सब, ई उचित होइके चाही? अहें कहियो। हैं अरे बेटी पुतोह के छै मर्यादा में रहे के, साड़ी लोग पहिरलक, इज्जत के झाँपलक। आ ई देखियौ तऽ हमर पुतोह के करनामा, जींस आ शर्ट लगेने देखलियै। एहन होइके चाही? अहें सब कहू। अगर हम खराब कह देबै तऽ अहाँ सब कहब कमेंट में।